कानू कानू कानू। ये यहाँ जकरे से कहबै तकरा से बियाह कऽ देबियै दाइये। जा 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 दुनिया। नहीं बाबू, हम नहीं रुकबै। बाबू जा हे, हे, हे। आगा देथिन, आगा देथिन। ये हमरा गिरे के डर होय है। हे हे हे। ये जा। देथिन बाबूजी। नहीं बाबू, हम नहीं रुकबै, हम रुकबै हम ई में कुदक जेबै। जाय नहीं, जाय नहीं। बाप रे बाप, गे मार देबो हम गे, गे मार देबो हम दाइ गे। अहाँ जकरे से कहबै ने तकरे से बियाह शादी कऽ देब। अरे पहिले बात तो विचार तऽ लोक कहै छै ने, गांव समाज के लड़का है के भाई लागत अहाँ के दिया देने छी, ताहि दुआरे नहि करला हम। अरे चाहै प्यार छी। मोहब्बत भाई बाप देख के नहीं करल जाए, प्यार तो एहन चीज है कि बस हो जाए। हो जाइ छै तऽ बुझली ना कि अहाँ के कऽ देब, अहाँ ओकरा बिना नहीं जिया सकै छी तऽ कऽ देब। चल। हमरा पता है अहाँ सब हमरा फुसला के घर ले जेबै, हमरा दोसरा ये से दाइ, बियाह करवा देब। फुसला के लऽ नहीं दोसरा जगह जाय करब। नहीं, जाय नहीं, चल चल। ना, पहले तू हमर क्रिया खा। तोर क्रिया कहै छौ का, ओकरा से हम करा देबो, ओकरा से करा देबो हम बियाह। चल। तू सब झूठ बोले छौ, हमरा तोरा सबके बात पर विश्वास नहीं। हम ये दाइये। भाई, हम कुदक जेबै हम। कुद जेबै तऽ कथी ये दाइ। कथी लेबै अहाँ? आँय, जिंदा रहतो बियाह शादी करा देब कहली ना। कहलियो ना हम करवा देबो ओकरे से बियाह मनसुखे से। चल। आ जाओ, आ जाओ। चल। जाय, आ जाओ, आ जाओ ना, आ जाओ। अहाँ सब हमरा पता है भौजी, अहाँ सब झूठ बोले छी नहीं हमरा से। सच कहै छी हे, हम अपन कसम कहै छी, अहाँके भैया के कसम कहै छी। चलू, अहाँके भैया से बढ़िके तोर कुछो छै क्रिया- हमरा लेल। चलू। तोर क्रिया हम कहै छौ का, हम तोरा ओकरे से बियाह करा देबो मनसुखे से। चल। ये में कहै छु ना। हाँ हाँ। चल। सही कहै छौ का। अगर झूठ बोलू तो हम सच्चे में कहै छी, तोहर क्रिया खातिर माँ के ई पोखरी में हम कुदक के अपन जान दे देबो। नहीं, अब पोखरी में डूबे को। चल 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 चल। चल चल। बाप रे बाप, बाप रे। लोग के छिछ लगा प्यार मोहब्बत के, हम सब कहियो कैले प्यार मोहब्बत? आँय? समाज के हम की जवाब देबै से नहीं जान। कोई बात नहीं बाबूजी, बाल बच्चा से बढ़ के समाज नहीं होई छै का। समाज में तो ऐसन घटना घटैत रहै छै, लेकिन समाज आने काल मिलिए जाइ छै, समझिए जाइ छै। बुझियौ। की करतन का बेटिया वैसन भइए गेलै त। हम कहियो सोचले एहन बाज हमर टुनिया बेटी एहि तरह के काज करत। चलथिन। आ से ही घटिया जे है, आइ, कोन कदम उठलक से नहीं जान। यौ। हाँ। एगो बात कहू? की? लड़की उड़की ढंग के खोज के मनसुखा बुआ के बियाह शादी के उम्र भऽ गेल छै, कऽ देतियै तऽ ठीक है ना? पता ये अहाँके दिन समय खराब चलै छै। अरे उहे बात तऽ हमहूँ सोचि रहल छियै जे कतौ लड़की भेटतै तऽ छोड़ा के बियाह शादी कऽ के धूमधाम से हटा देबै। यौ, पाँच हमरा कुमार गाम तक में जब तक छै बेटा एगो। बेटी रहै छै ने तऽ माथा के टेंशन बनल रहै छै। कहलहुँ की, हाँ। हमर जे चचा यऽ, चचा हमर, हाँ। एकर एगो बेटी छै कुमार, बड्ड सुंदर बेटी छै यौ, एक नंबर, हमरो से स्मार्ट। ओकरो से कऽ देतियै रह बात चला के तऽ नीक रहितै रह। कोई दिक्कत नहीं है, बात चलाओ अहाँ, आ इहे लगन में होते तऽ चट मंगनी पट बियाह करा देबै। सएह तऽ। अरे जे लड़का घरो दुआर है, कोनो दिक्कत नहीं। एकटा घर में अपना दुनू प्राणी रहब, एकटा घर में उ दुनू प्राणी रहते। आ ओनाहू बियाह शादी भऽ जेतै तऽ घरमे एगो घरनी करे वाली चलि अयतै। आँय, कहिया तक हम अकेले सबके बना बना के देत रहब खाय लए? आँय। से बात तऽ सही कहै छी, लेकिन मनसुखा है कतऽ, रहै कतऽ आइ काल्हि? यो घरो में नजर नहीं आबै छै, पता नहीं कतऽ रहै नहीं रहै, कोनो था नहीं लगैत रहै। आ पूछै छै तऽ कोनो बात के जवाबे नहीं दै है। आ हमरा देखियौ, बुझाय पढ़ाई लिखाई पर ज्यादे आइ काल्हि ध्यान दै हन, बुझलियै? चलू भगवान भगवती करे कि पढ़े लिखे अच्छा ज्ञानगर भऽ जेतै तऽ ओहो से सुंदर लड़की मिलतै, तहनो दहेज बढ़िया देतै। हाँ। अरे आजकल तऽ लड़के पर ना शादी होइ है। हम्म, हम्म। आँय? कोनो जमीन मंगला देखा छलै। शादी होइ है। वही ना। मंगला। हाँ काका। बहुत जरूरी बात करे के छलै तोरा से। की? बहुत बैठा। जरूरी बात करे के छलै। बैठा बैठा, की बात कह? कहलियौ की जे हमरा घर में तऽ एगो बेटी हमर देखते छी कटुनिया के। हाँ। आइ, आ तोरो भाई कुमारे बार हौ तऽ चाहलियै कि दुनू आदमी के जे बियाह शादी करवा देतियै तऽ बढ़िया रहितै रिश्ता। काका, ई कोन बात तू बजै छ? तोर दिमाग में खराब। उठा उठा यहाँ से, निकला हमरा घर से। कथी बोले छ तू? शादी बियाह गुड्डा गुड्डी के खेल है? हैं, गांव घर में बियाह शादी होई है कन? ओनाहू हिनकर बेटी अपाहिज छै, औनी बौनी छै। हिनका कहे के मतलब की छै कि औनी बौनी हम घर में लिया? हाँ हाँ, हमर बेटी कहाँ दुना पाहिज है, ते दुआरे यहाँ के जे देवर ओकरा से प्यार करे है, मोहब्बत करे है। प्यार ऐसा होइए नहीं सकै है, है झूठ बाजै छथिन। हमर भाई तोरा बेटी से प्यार करे है? हाँ रे मंगला। एहन बात बजने उल्टा पुल्टा बात। हमर भाई तऽ पढ़ाई लिखाई पर ध्यान देने हो, पढ़े लिखे वाला विद्यार्थी है। से तऽ हमरा देर के फंसा ए तऽ बिना बुझले तो कहै छौ का? हैं रे, हम तऽ कहियो सोचो नहीं सकै तोरा भाई से हमरा बेटी के बियाह होतै। अय्यो, लेकिन ई तोहर सबटा भाई सबटा बात झूठ बजैया। ई सोचे है कि केना उ एकरा सबके लपेट के औनी अपन बौनी सब बेटी के बियाह करा शादी कराओ। एहन कहियो नहीं हो सकै है। देखू कनिया, हम जे भी बात बाजब उ सच बाजब, झूठ नहीं बाजब हम, आ झूठे खेती नहीं करै छी। एक बात बताबा, गांव घर में शादी बियाह होई है, भाई बहन में बियाह होई है? तऽ हम बीच में हम की करिए? के आबे दह की बात छै नहीं बात छै तकर बाद पूछ के तकर बाद हम तोरा हाँ। कहब। तकर बादे कोनो आगे से फैसला बात क्लियर पूछ ली ओकरा से। अच्छा इधर तले इधर पूछ ली, पूछी पूछी। की सुनै छु तू ढोलवा काका के बेटी से तू प्यार कर छी हे? अरे बाजू ना। अब पूछो यहाँ पर से। ए बड़ा की सब सुन रहल छियै? घरबा काका के बेटी के जरे अहाँ प्यार करै छियै? हाँ भौजी। हैं? हम करै छियै प्यार ओकरा से। आइयो एते बड़का राज अहाँ छुपा के रखलियै, आइ तक ने भाई के कहलियै ने भौजाई के कहलियै। आइ ओ औनी बौनी से अहाँ प्यार करै छियै, सुनलियै? की भेलै? अहाँ के भाई औनी बौनी से प्यार करै। बुझलही तू अब? आँय? अरे सरबा कनी गो से तोरा पालियो पोसलियो पढ़ेलियो लिखियो जवान के लियो आ तब जाके तो एते बड़का तो सिरा, एते बड़का तो सिरा देला। हैं? जब कनिके टा रहता बाप मर गेलो, हम बुझले कि हमरा बाल बच्चा नहीं भेल त हमर भाई हमर बाल बच्चा, तब गांव घर में प्यार मोहब्बत निकल जेतो हमरा नजर के सामने से। बुझबै कि हमरा भाई मारे छेबे पीटे से नहि छै। कुछो नहीं होतो मंगला, मारे पीटे से कुछो नहीं होतो। जे कदम तोर भाई उठलको हन उचित तोरा करे पड़तौ का, हमरा बेटी से बियाह करे पड़तै एकरा। अहाँ एकरा लऽ जाओ, हाँ। हम ऐसे कर पिंडदान कऽ देबै, अहाँ बेटी से बियाह करा के एकरा घर में घर जिम्मा बना के रखो। जाओ भैया। जाओ लऽ के जाओ। भैया। जा लऽ के जा। भैया। निकलू लऽ के। अरे निकलू कतऽ, हम अखने बजाबै छी अपना पुतहु के, पुतहु के बजाबै छी आ एतऽ पर सिन्दूर दान करबै, एतऽ पर ओ। कहली। हाँ। एम्हर आओ। अरे कहावत नहीं है लड़का लड़की राजी तो क्या करेगा पाजी, जब अहाँ के भाई राजी है तो हम अहाँ में की कर सकै छी? तू बता छी गांव समाज के लोग सब हमरा की कहत, सब थुथु घर घरे में लग ई लड़की के घर उ लड़का के घर लग में बियाह शादी होई अब है। की करबै? हाँ? काल जाके अहाँ के भाई मर जात खर जात तो फिर केना की होतै? हाँ? हम कुछो नहीं, हम ओकरा बियाह करे से हम नहीं राजी रहबै, ओकरा जे मन में से कर, हमरा घर में नहीं रहतै, बस भऽ गेलै बात। मंगला भैया अरे ओते बात हमहूँ जनै छियै कि अपना दियाद के अपना समाज के छियै भाई बहन लगते रिश्ता में, लेकिन की करबै बाल बच्चा के जिद के सामने ना सबके झुके पड़ै छै। समाज के देखै छियै तऽ बाल बच्चा छूटै छै, बच्चा के देखै छियै तऽ समाज छूटै छै, लेकिन की करबै बहुत ऐसन घटना घटैत रहै छै समाज में, लेकिन मेटा पड़तै करऽ पड़तै बाल सही बच्चा के बात खातिर। कहै है। हम कुछो नहीं करब, हम ओकरा दऽ देली हन, उ कुपातर हमरा भऽ गेलै भाई हमर ओहन भऽ गेलै तऽ ओकरा हम घर से निकालि देली, ओकरा साथे अहाँके जे करे के है से अहाँ करू, लेकिन हट हमरा भैया नहीं कह, तोरा मुँह से हमरा भैया नहीं कह, तो हमरा भैया नहीं कह, जो जो तो जकरा से बियाह कर, कर। जब भाइये नहीं तो हम कतऽ? कर। जब हमर घर वाला नहीं राजी होइया, बाप रे बा, कते सपना सजन रही कि भाई हमर पढ़ लिख के नौकरी चाकरी करत, अरे नाम हमहूँ रोशन सब- करत, घर द्वार बना बढ़िया से दुनू भाई मिलके कमायब खटाब त, हैं? तब एते बड़का कांड कऽ देलक घर में। अरे हमहूँ सब जे है ना पढ़लिए लिखलिए अपना बेटी जकाँ। अरे बस चाहलिए करू, कि कोनो नौकरी अहाँ के चाकरी तऽ करी। प्यार लागल है, औनी बौनी अंठी बंठी बंगरी है कल, तऽ चाहै छी केनाहितो ककरो गला धऽ दी। अरे ऐसन बात ना है, एना थोड़ी चाहै छै, औनी बौनी है तऽ की भऽ गेल? अहाँ एकरा लऽ जाउ। ये तऽ जबरदस्ती थोड़े कहै छै बियाह करे एकरा लऽ लए। जाउ, जा। आँय? एकरा लऽ जाउ। दोसरा के चाहै, पसंद करे, प्यार करे, ताहि दुआरे कहि रहलियै। तऽ सेनुर लऽ के सेनुरा दह आ जा बेटी के घर जमैया बसा के दामाद करे के। तू बीच में नहीं ना अभी? हम नहीं अभी बीच में। हाँ, जा। की अहाँ सच में आइ से हमरा- हमरा दमाद लए कबूल कर लिया। अहाँ सच में हमरा ननद से प्यार करै छियै? देखू हम प्यार तऽ करै छियै एकरा से बहुते ज्यादा, मगर गार्जियन के खिलाफ हम नहीं जा सकै छी। हमर गार्जियन नाराज यऽ हमरासँ, हमर माय बाप मरि गेल, पालक पोसलक हम बचपन से भाई भौजाइ हमरा, हम भाई भौजाइ के अगर दिल दुखेबै तऽ भाई भौजाइ हमर कहीं के के नहीं रहतै, हमरा तऽ घर के निकलि गार्जियन जायत। के जे बात हम मानतियै तऽ एहन कदम उठेबे नहि करतियै। अरे ई की आँय? बाजै छियै अहाँ? आइ हमर बेटी मरे तैयार भेल छै, आँय? अरे अहाँ- ओकरा मरे दियै? अहाँके चलते हम मरे लागि गेल छलियै। अहाँ तऽ बोलले छलियै कि हमर भैया भाभी हमरा कुछ नहीं कहत, हम अहाँ से शादी भी कर लेब। देखू। आप भी कहै छियै कि हम गार्जियन के अथी करै छी। अहाँ हमर बात सुनू, देखू मानै छी कि अहाँ हमरा खातिर मरे अथी खपे ला जाइ छली, हम जानै छी कि अहाँ से हमरा बहुत प्यार बहुत लगाव भऽ गेल हन, मगर अपन भैया भाभी के खिलाफ तऽ नहि ने जा सकै छी ना, कियाकि बचपन से हमरा पाललक पोसलक पढ़ेलक लिखेलक, अच्छा ज्ञान देलक हन, आँय? और भैया भाभी के हम दिल पे ठेस पहुँचेबै तऽ हम कहीं होके नहि रहबै। देखू। ताहि दुआरे देखू अहाँ कतौ बियाह कऽ लिअ, हमहूँ कतौ कऽ लेब। हम अहाँके छोड़ि के हम कहीं नहि बियाह करब, अगर हम दोसर जगह बियाह करब तऽ हम बियाह करे से पहिले हम मर जायब। हम सच में देख लेलियै बोलै अहाँके प्यार केहन यऽ, देख लेलियै एक पल में ठुकरा देलक। अरे अपना तऽ हमेशा आइ ने काल्हि मिलबे करै छै लोकके, लेकिन प्यार जे छूट जाइ छै ने ओ कहियो नहि मिल सकै छै। एहि दुआरे कहै छी अगर अहाँ सच में प्रेम करने छी तऽ शादी कऽ लिअ। भाई हे भौजाई हे गुस्सा पीता पर सबके होइ छै, सबके बोलै छै। कहलू बौआ हम अहाँके भैया के समझैली बुझैली, अहाँके भैया कहै जो अब जे ओकरा मन में है से करे दही। नहीं नहीं नहीं, पहले भैया के बजाओ, भैया के मुँह से सुनना चाहै छियै, कियाकि भैया हमर गार्जियन है घर के, कहाँ जे गेलौ कहतै यौ? वएह हम करबै। हम गार्जियन के खिलाफ नहीं जा सकै छियै। मान लिअ कि बिना पूछे हम प्यार कऽ लेलियै हन, आब गलती कही केलियै आब हन। कही के मन करै है गार्जियन है ना घर के। सुखा गलती सबसे बड़का अहाँ केलिए है, बुझलिए? अरे हमर सबके शौक छले है की भेलै? कि धूमधाम से अहाँके शादी बियाह करती रह। भैया देखू, हम बहुत बड़ा गलती केलहुँ हन, अहाँ सबसे नहि पुछलहुँ कि गाँवेमे गाँवेके लड़कीसँ हम प्यार मोहब्बत कऽ लेलियै। भैया ई गलतीके हमरा एहसास यऽ, मगर अहाँ जेना कहबै ओनाहिते हम करबै, कियाकि हमर बड़ भाय छी आ गार्जियन तुल्य छी, हम अहाँके खिलाफ नहि जा तोरा सकै पसंद छी। होइ छौरी? वैसे अरे भी तऽ पसंद किया नहीं रहता? इहो पसंद अछि हमरा इहो भैया। एकरो हाइट छोटा है त ई छोरी के बड़का बता लंबा बता कोन छोरी के आ इधर आके चल के बंठी इधर आ। तोरा पसंद होइ छोरा? हाँ भैया, हमरा ई बड़ पसंद ये। कते दिन से प्यार मोहब्बत करै छी? बस भैया ये 5-6 महीना से। तऽ की करबै? आ पता हो तोरा ई सब बात हैं? उ तऽ जे मोबाइल नहि कराबे पे बाल तऽ पता बच्चा। लगले हमरा। जे नहि कराबे बेटा बेटी, केकरा पर के विश्वास करते भरोसा करते? बियाह करा दियो। लाओ से मंगा मंगा से यो लइए काल छी हम। मान के चलियो कि अखन हम मनाओ कर देबे, मारबे पीटबे, फिर बाद में जाके दुनू एके भऽ जेतै, भागे जेतै तब ना कर। की करबै, उहे ना कहै छी, भागि जेतै मरिए खपि जेतै तऽ की कहतै लोक? गाँव समाज तऽ अपने सबके दूसर, ताहि दुआरे हम इहो डूबे जाइ छलै तऽ हम पकड़ि के लेलियै हन ओतऽ से। अच्छा छोड़ू हटाओ, आब की करबै? अब पहिले तऽ दियादनी लगै छली, लेकिन आब दियादनी से समधिनी लगब, आरो की लगब? दुल्हा सिंदूर लिया हाथ सोने सुपारी के साथ, सीता उघारी लिया मांग सिंदूर दियो, सीता उघारी लिया मांग सिंदूर लियो। चल दाइ, सबके गोर लागू। ताली! बड़का छोटका। हाँ, ताली! नाचथिन ना, नाचतै नहि, बड़का काम कलखिन हन बेटी, ताली मारैया। खुश रह। अपने से जे कदम उठेले हन तऽ बढ़िया जकाँ रही है आ अपन परिवार बसै है, ई नहि कि बीच में छोड़ के तोरो चल कहि जा। दै छियौ, हाँ बियाह केली हन तऽ ऐसे कमा खटा के खियाही पियाही, भार उठेबी। आइ 2 प्राणी भेली, 2 से 4 होबी, 4 से 5 प्राणी होबी, सबटा भार तोरा उठबे पड़तौ। हम प्यारे जीवन करे भर से नहीं होई छै, प्रतिपालो करे पड़ै छै, उहे बात ख्यालो ना। रखे पड़ै छै, समझी मेंटेनो करे पड़ै छै। साहेब, समझी साहब, मंगला पहिले तऽ हम तोरा भतीजा मानै छलौ, लेकिन आब समझी के रिश्ता भऽ गेलै। ई केना समझी कहथिन? ई तऽ कक्का लगथिन ना। बुझियौ तऽ हमरे बेटी से ने भऽ रहलै हन, हैं? भऽ रहलै कि भऽ गेलै? उएह ना, हैं? तऽ समझी भेबे केलियै ना। चलू कन्या, चलू घर छोड़ाउ। जाओ जाओ घर जाओ, दुनू अरे के घर यहाँ में कथा जेबै, आब दुनू प्राणी के जाय दियौ घर, अपना दुनू प्राणी चलू घर। जाओ। जाओ वहाँ सब हमहूँ घर जाइ छी, चलथिन घुर। जाओ। चलै छी हम। दर्शक बंधु, आब अहीं सब कहियौ जे ई जे काज जे हम केलियै जे गलत केलियै कि सही केलियै? हूँ की कयल जेतै बीचमे? अहीं सब कहियौ। बेटा बेटीके खातिर हमसब कते कते सपना लोक सजेने रहै है कि बेटा आगे हमरा नाम रोशन करत, हैं, पढ़ेबै लिखेबै, हमरा नामके अथी करत, आ से देखियौ केहन कुपतनहा सब भऽ जाइ है बेटा बेटी, से मत पूछू। हैं, बापके नाक कटा दे है, पगड़ी खसा दे है। देखलियै हमरा बेटीके कलमुहिया के आइ आ उछड़ा मन सुखा के। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती बच्चा सब केलकै हन ओहन गलती अपने सब नहि करब। जे गार्जियन अहाँके कहए उएह काम कयल करबै।